जँ अहाँ वेजिटेरियन छी तऽ ई वीडियो अहाँके लेल नहि अइ, एकरा अखने स्किप कऽ दियौ। प्रणाम मिथिला, हम छी दीपा और अहाँ सब गोटा के स्वागत कऽ रहल छी अपन आइ के वीडियो में, जाहिठाम बनि रहल छै एके संग में माछ और ताहि संग में कस्सा चिकन, यानी मसाला वाला चिकन। हम जेना बनबै छी तकर पूरा विधि। माछ के बहुत रास जे छै से हम विधि ऑलरेडी शेयर केने छी, जाहिमे भापा माछ इंक्लूडिंग छै, तऽ अहाँ सब ओकरा बहुत पसन्द केने छलियै। तऽ आइ माछ नहि देखायब, आइ कस्सा चिकन के रेसिपी देखायब। तऽ ओहिके लेल सबसँ पहिले एकटा बर्तन में धोल चिकन लऽ लेबै, जकरा कि हम ऑलरेडी हरैद दऽ कऽ धोने छियै। हम चिकन जहिया भी धोबै छियै ओकरा हरैद दऽ कऽ धोबै छियै और माछ के धोबै छियै नून दऽ कऽ। हम एनाही हमेशा देखैत एलियै। तकर बाद में एहिमे बेसिक मसाला से एकरा मैरिनेट करबै, जाहिमे दऽ रहल छियै हरैद बुक्की, धनिया बुक्की, ताहि संग में मिर्ची पाउडर, ओहि संग में हल्का सा दही, तकरा फेंट लेने छलियै। तकर बाद में ओतऽ अदरक लहसुन के पेस्ट, ओहि संग में ब्लैक पेपर यानी काली मिर्च पाउडर, और तकर बाद स्वाद अनुसार नमक। अहाँके जते देबाक हुए एहिमे अहाँ एतौ दऽ सकै छी, या बस एहिमे ओतबे दियौ जते अहाँके लागए कि बादमे फेर कम बेसी हेतै तऽ ऐड कऽ लेब। ओते दऽ कऽ सभटाके खूब नीकसँ पहिले तऽ मिला देबै। और ई चिकन जहन हम बनाबै छियै बहुत ही बेसी स्वादिष्ट बनि कऽ तैयार होइ छै। और एहि तरीकाके चिकन जहिया ककरो बना कऽ खुआ दै छियनि, ओ खा लै छथिन, तहिया एकर रेसिपी पुछबे टा करै छथिन। तऽ ओकर बाद एहिमे दऽ देबै सरसो तेल पूरा मिलेलाके बादमे। तकर बाद एकरा झाँपि कऽ अहाँ लग जतेक पर्याप्त टाइम हुए एकरा राखि सकै छी, यानी कि 45 मिनट कम्पलसरी छै, आधा घंटासँ 45 मिनट। अहाँ 1 घंटा तक एकरा रखबै तऽ खूब नीकसँ जे छै मैरिनेट भऽ गेल रहत। तकर बाद एकर चिकनके जहन बनेबै तऽ बहुत स्वादिष्ट बनै छै। लास्ट टाइम ई चिकन बना कऽ हम अपन दोस्त यानी अपन सखीके हस्बैंडके खुएने रहियनि, तऽ हुनका बहुत पसन्द आयल रहनि। ओ कहलखिन जे एहन चिकन हम बहुतो जगह नहि खेने छी, बहुतो जगह चिकन खेने छी, लेकिन हमरा बहुत बेसी नीक लागल रहए। ओ फोन कऽ कऽ कहलक तऽ हमरा ई सुनि कऽ बहुत नीक लागल, तऽ तहिया ई बनेलहुँ हेँ। एहिठमन लोहियामे सरसो तेल, ताहिमे जीर और ओहिके संगे तेजपत्ता, सुखायल मिरचाइ और 2 गो दालचीनी फोरन दऽ देलियै। हम बेसी गरम मसाला इस्तेमाल नहि करै छी, हमरा घर पर ककरो पसन्द नहि पड़ै छै खड़ा गरम मसाला इस्तेमाल करू तऽ। तकर बादमे एहिमे दऽ देलियै प्याज, ताहिके संगमे हरियर मिरचाइ दऽ देलियै और ओकरा खूब नीकसँ हाफ भुजा तकमे, जेना हाफ लाल होइए तेना भूजि लेबै। तकर बादमे एहि संगमे मैरिनेट कयल चिकन खसा देबै और चिकन खसेलाके बादमे ओकरा एहि बर्तनमे जाहिमे मसाला लागल रहै छै ताहिमे हल्का सा पानि दऽ कऽ आब एकरा भुजबै। मेन प्रोसेस होइ छै कोनो भी खानाके, जते हमरा लागैए ओकरा कते नीकसँ अहाँ भूजै छियै, खास कऽ कऽ नॉनवेजके। तऽ एकरा खूब नीकसँ एहिठमन भुजबै और एकरा झाँपि झाँपि कऽ पकेबै। चिकन जे छै से जहन लोहियामे बनबै छै ने, तकरा झाँपि झाँपि कऽ पकेबै तऽ आधा कुक प्याज और बाकी चिकन जे छै एक साथ मिला कऽ खूब नीकसँ जे छै से भुजा जाइ छै। और बस एकरा धीमे धीमे आँच पर भुजाबऽ के रहै छै, जाबे तक भूजऽ के छै जाबे तक कि चिकन सिद्ध नहि भऽ जाय। जहन चिकन सिद्ध भऽ गेलै तहन एहिमे टमाटर खसा दियौ। टमाटर हम एही टाइम पर खसाबै छियै। फेर टमाटर वालामे कनि हल्का पानि दऽ कऽ ओकरा खसा देलियै और एकरा खूब नीकसँ आब भुजबै। तकर बादमे जहन सिद्ध भऽ जायत तहन तेज आँच कऽ कऽ भूजि सकै छी। हम झाँपि झाँपि कऽ ही भूजि रहल छी, जाहिसँ कि बढ़िआँसँ सिद्ध भऽ जाय। हमरा लग पर्याप्त टाइम छलए। चिकन के एकटा एहन रेसिपी छै ने, अहाँ पर्याप्त टाइम दऽ कऽ बनेबै और मैरिनेट कयल चिकन ने एकदम चिम्मर जेना नहि होइ छै। बहुत लोक कहै छथिन हम चिकन बनाबै छी तऽ हमरा चिम्मर भऽ जाइए। एहिठमन अहाँ लगमे छोटका लहसुन अगर हुए तऽ ओकरा धो कऽ ऊपर का लेयर के छिलका हटा कऽ एहिठमन दऽ सकै छी। गोटा लहसुन बहुत नीक लागै छै, मटन जेना स्वाद आबै छै। संगमे हम किछु आलू रखने छलहुँ हेँ फ्राई कऽ कऽ, तऽ ओ सेहो एहिठमन ऐड कऽ देलियै, किएक तऽ आब चिकन जे छै से भुजा गेल छै। और एहन अहाँ भुजल चिकन जे छै से कोनो भी रोटी भात के साथमे खेबै तऽ बहुत नीक लागै छै। बंगालमे एकरा कसा चिकन कहै छै या अपना बिहारमे मसालेदार चिकन कहै छै। अहाँ सब की कहै छियै एहन टाइपके जे मसालेदार लटपट चिकन बनि कऽ तैयार होइया, से हमरा कमेंट कऽ कऽ जरूर कहब। अंशके जहने हम कनि टेस्ट करऽ लए देलियै ने तऽ अंश जे छै खुश भऽ गेलखिन। ओ तऽ कहै छलखिन मम्मा बस जल्दी हमरा खाना परोसि दिअ, लेकिन फेर हुनका इंतजार करऽ के छलनि सब लेल। और अंशके पप्पा कहलखिन कि बस लाइट एकदम हल्का ग्रेवी दियौ, किएक तऽ चावल और रोटी दुनू के साथ खाके छै, नहि तऽ हमर चिकन पूरा तैयार छल, अहाँ बस एकरा एज it is एही पोर्शन में राखि सकै छी। तऽ आइ के चिकन के रेसिपी बस एही दुआरे अहाँ सबके साथ हम साझा कऽ रहल छी, जे हमर फ्रेंड के श्रीमान के बहुत पसंद आयल रहनि, तऽ हमरा लागल ओ कहने रहै कि एक दिन एकर रेसिपी दी है, ताहि दुआरे हम देलियै। तकर बाद में गरम मसाला और चिकन मसाला हम एहिठमन आधा आधा चम्मच देलियै। ताहिके संगे धनिया पत्ता हम दऽ कऽ हल्का खौला दै छियै, जाहिसँ कि धनिया पत्ता खूब नीकसँ मिल जाय, ऊपर ऊपर नहि देखाय बस। और हमर चिकन बनि कऽ तैयार भऽ गेलै। अहाँ सबके आइ के हमर ई वीडियो केहन लागल कमेंट कऽ कऽ जरूर कहब। और जँ अहाँ सब हमर फेसबुक पेज पर नव छी तऽ पेज के फॉलो कऽ लिअ, यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ। साथ में अगर पुरान छियै तऽ सुन्दर सन के कमेंट जरूर कहब। साथ में अहाँ सबके हमर चिकन के रेसिपी केहन लागल और अहाँ सब मैरिनेट कऽ कऽ कहियो एना बनाबै छी कि नहि सेहो कहब। और दूटा अलग अलग थारी तैयार कऽ लेलहुँ हेँ, जाहिमे कि चिकन वाला एकटा छै, किएक तऽ चिकन हमर दोस्त नहि खाइया तऽ ओकरा लए माछ वाला थारी, और एहि दुआरे माछ और चिकन दुनू बनेने छलहुँ हेँ और दुनू थारी तैयार भऽ गेल। अहाँ सबके वीडियो केहन लागल कहब। जय मिथिला, जय मैथिली, शुभरात्रि।